है खो खो थारीमे परसि लेलक टांग पसारि कऽ चढ़ा देने छी जल्दी जल्दी अंगनो घर कऽ लै छियै कियाकि बाबूजी अयथिन तऽ खाना दऽ देबै परस के ओहुना तऽ हमरा से हुनका दिक्कते रहै ए, कते बेर अहाँके कहलहुँ है आ कि एहिठाम झाड़ू ताड़ू नहि लगबऽके छै अंगना आ, छै तऽ अङ्गना छै अहाँके बापके अङ्गना अछि आँय अहाँके बापके अङ्गना अछि अङ्गना हमर छै हँ एहिमे दूभि जनमि जाय किछु भऽ जाय हतेक कूड़ा करकट लागल रहै जतऽसँ एलहुँ हँ ने ओहिठाम जाउ एहिठामके नहि जरूरी छै अहाँके बाबू फे- फे- हमरा एतऽ बेटा फेर- केना ए बाबू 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 हम कथीके बाबू कथीके बाबू आँय ससुर छथिन तऽ बाबुए भेलखिन ने ससुर हँ आँय हमरा मर्जीसँ बियाह भेल छलै आँय हुनका बेटाके लव में लव चोट लगबै छलाह दुनू टा आँय दिल्लीमे कोन गार्डन छै हमरा तऽ भाइ तू नाम कोन कोन गार्डन कहै छक ओकरा आँय ए कोन गार्डन ऑफिसमे भेट भेल रही ऑफिसमे भेट भेल छलक आँय हम तऽ हमर बाप दादा साल कहियो दिल्ली नहि गेल एहि सालके पठेलहुँ दिल्ली नौकरी करै लए जे जो बौआ किछु कमाइ है तऽ माथ परका बोझ हटत बड्ड कर्जा बर्जा भऽ गेल ई साल बाबूजी, काज करै की जे साल छौरी पटबै लगल छलै छौरी छौरी पटबै लए आँय? बाबूजी भेलै से भेलै हम कोनो आ चीजके उठा कऽ दिक्कत दै छी। एहिठाम आनि कऽ राखि देलक छौड़ा छलऽ तऽ किछु नहि कहै छलै कहै छलै किछो आँय हम कोनो चीजके दिक्कत दै छी हिनका कपड़ा लत्ता धोइए दै छियनि खाना पीना नाश्ता समय पर देबे करै छी एहिसँ बढ़िआँ दिक्कतसँ बढ़िआँ हँ जहर यदि दुनू आदमी मिल कऽ दऽ देने रहितऽ हँ तखन तऽ हमर टेंशने दूर छल कते शौकसँ बेटाके पढ़ेने लिखेने छलहुँ आँय बेटा ओहन काज नहि करै छै लोक पूछै छै बेटा कथी काज करैए आँय तऽ कहलियै कि एकटा कम्पनीके सुपरवाइजर छै हँ चिकन रुपैआ कमाइ छै पहिले लेबरमे छलै आब तरक्की भऽ गेलै सुपरवाइजर भऽ गेलै है हम की जाने गेलियै जे मौगीके सुपरवाइजर भेलै ओहिठाम आ उठा कऽ एहिठाम आनि कऽ धऽ देलक आँय, जमहर जमहर जाइ छी पूरा गामके लोक थू थू केने अछि रुपैआ तऽ हाथसँ गेबे कयल रुपैआ तऽ हाथसँ गेबे कयल आ बेटो चलि गेल ककरा कारण आ बेटा गेलै ने हँ हम बेटा दुआरे रखने छलियै ने इज्जत प्रतिष्ठा निकल एहिठामसँ कतऽ जेबै हम हमर बापो महतारी नहि अपनतै हमरा भाग के कऽ लेने छी नहि अपने तऽ एहिठामसँ कनि दूरी पर जेबह ने स्टेशन छै हँ पटरी पर सुति रहिह ट्रेन एतै कटि कऽ मरि जइह निकल निकल एहिठामसँ हुनका गोर लगै छियै हमरा एते रह दे कतहु बियाह करितथिन बेटाके तऽ कोनो औरते से नहि होइतियै, भगवान। लड़किए से पहिचो बाप रे कोन जाति छै नहि छै है कोन कुल खानदानके छै हमरा सबमे तऽ जाति देखल जाइ छै कुल देखल जाइ छै खानदान देखल जाइ छै एह, लोकके बाबू हम नूने रोटी खबै घरमे रहबै हम किछो नहि मंगबै हिनका सब हमरा नूनो रोटी नहि अछि हमरा नूनो रोटीके औकाति नहि अछि बुझि गेला अखन तक तोरा संगे हम जे व्यवहार कऽ रहल छियह तू हमरा दरवाजा पर आबि गेलह हँ जाले धरि बेटा छलै हे बेटा संगे चल समाजके कारण ताहि लऽ कऽ हिनका मन छै तऽ बेटाके दोसर बियाह कऽ देत लेकिन हम नौरी चेरिया बन के एहि घरमे रहबै दोसर कोई रास्ता नहि छै हमरा लेल अच्छा हमरा तऽ मुँहक बात छीन लेलक बाप रे बाप लेकिन तोरा रहने तऽ बेटाके बियाह नहि ने हेतै हैं आब तऽ 17 गाममे सौंसे प्रचार भऽ गेलै हैं आ कि घंटियाके बेटा गेल छलै परदेश कमाइ लए दिल्ली आ ओहिठामसँ एकटा छौड़ीके पठा फँसा कऽ नेने एलैए माँगमे सेनुर कऽ लेने सएह भऽ जाइ छै हैं एलियै तऽ जहिना जहिना कहलखिन तहिना तहिना केलियै ओ तऽ समाज दुआरे बेटाके दुआरे बेटा हाँ। कहलकै कि जींस पैंट हमरा जींस पैंट खोल दो हाँ। साड़ी पहिनो तऽ साड़ी पहिलियै जेना एक गाँव मोहल्ला के लोग रहै छै तहिना रहऽ लगली जेना लोग सास ससुर के सेवा हाँ करै छै तहिना हाँ तो करै तुम चल जाओ फिर जीन्स पैंट पहनना, हाँ, और वो बिस्ती पहन करके दिल्ली में ऐश करना। नहि बाबू, हमरा जिंदगी में बहुत हम बदलाव भऽ गेल ए, छै, हम नहि ए, जेबै सुन कतौ। सुन, हम अंतिम बेर कहि रहल छी, एक दिन का समय और दै छियौ, अपन सब सारा तैयारी कऽ लऽ, हमरा कहबह तऽ किछु रुपैआ पैसा सेहो दऽ देबह तोरा, जतऽ जाइके छह। नहि होइ छै तऽ हमरो बेटा सब पाइवला छौड़ा सब छै, हँ, ओकरा सङ्गे बियाह कऽ कऽ भागि जा। प्यार मोहब्बत हाँ। कोनो पाइ देखने होइ छै जे एहन प्यार मोहब्बत नहीं होता है। प्यार मोहब्बत पहिले प्यार, प्यार मोहब्बत, प्यार मोहब्बत, प्यार मोहब्बत, प्यार मोहब्बत, प्यार मोहब्बत। आइ भर के समय दै छियै तोरा, प्यार मोहब्बत। कोन मझधार में फंसि गेली से नहि जान। यौ घंटी काका, अहीँके ढूंढै छलहुँ। अखन हमरा लग समय नहि ए रुकू ने 2 मिनट, इम्हर आउ। ई जे अहाँ जे करै छी अपना पुतहु के साथमे, दिल्ली वाली जे पुतहु जे अहाँके किया मारे पीटी छै यौ? की भेल? तू देखलियै मारल जे से आँय? नहि देखलियै। नहि नहि, तोरा नहि लग देखलियै। गेलहुँ रास्ता पर अहाँके आँय? घर ये। रास्ता पर आँय? घर ये, एकर मतलब की? हुनका अबैत जे रहै जे छियै तऽ के पता नहि छै, पूरा गाँवके पता छै। हैं, बेटा कालमे तऽ अपना लेलियै, बेटा जखन रहै तऽ हम तऽ अपना लेलियै। अहाँ अखन जे मारै जे छै से किया मारै छियै अहाँ, से पहिले बताबू। किया नहि मारबै? किया मारै छियै? आँय? कोन कुल के छै, कोन खानदान के छै? आँय, बेटाके लोक पढ़बै लिखबै छै, एते व्यवस्था कऽ कऽ जे छै से नौकरी लगबै छै, सब किछु करै छै, आ बेटा यदि ई गलत काज कऽ लेतै तऽ की करतै लोक, कह? आ कुल कतऽ के छै नहि छै से बेटा से नहि पुछलियै? हैं, आ बेटा के केले नहि मारै छियै? बेटाके? हैं? बेटा के संस्कार के नहि देलियै? आर हम बुझै छियै धिया पुता छलै, बहकि गेलै। एकर मतलब कि हम एकरा राखि लेबै? रखबै नहि? नहि रखबै। नहि। नहि। ककरो तऽ बेटिए छै ओहो, हैं? हैं? आब हम हे, तऽ ककरो बेटी छै तऽ अपना लेल बेटी छै, हँ, जे जन्मेने छै तकरा लेल बेटी हेतै। हमर बेटी नहि ने छै। बेटा बियाह कऽ के लऽ के आबि गेल, राखि लेलियै, आब जे छै ओकरा भगा देबै, ई ई चलत? हम ओकरा भलाइके लेल कहै छी। बड़ै छै। हैं? माल जाल छै यौ, माल जाल छै। हमरा नजरमे मालो जाल से बदतर छै। ए जे छौड़ी, जे छौड़ी अपन माय बापके इज्जत प्रतिष्ठाके नहि देखतै आ दोसरा सङ्गे फरार भऽ जेतै, भागि कऽ बियाह कऽ लेतै, ओ मालो जाल से बदतर छै आ जे हमरा बेटा नजरमे। और जे बेटा आँय? जे बेटा अपन माय बाप के नहि देखतै से? के? हैं? अहाँ के बेटा। नहि। और के? नहि नहि, हमर बेटा तऽ बुझलकै हम बियाह के लिए आनि के एहिठाम राखि देलकै, लेकिन हम नहि रखबै। राखऽ पड़त नहि, अहाँके। नहि रखबै। राखऽ पड़त। करै छी अहाँ बेटा के ए, फोन। ए, बुझलियै बेटा ने? के फोन करै छी। राखा काल में 2 दिन राखि दै छियै, ऐश मौज कऽ लेलहुँ आ छोड़ि देलहुँ। अखन समाज छै, हैं, अखन समाज, आ जाहि समय हम कष्टमे छलहुँ हँ, आ ताहि समय समाज हमरा हमरा लग नहि एलै। हँ, तऽ अपना बेटा के देखिए। समझाबियौ। हँ। हम समझेबै हम बेटोके, लेकिन हमरा ई परिवारके मैटर अछि। हम रखबै नहि रखबै, किछु करबै, ओहिमे अहाँ सब बेसी हमरा दखल नहि दिअ। ठीक छै, अहाँके परिवारके मैटर छै, हमसब नहि करब, लेकिन एकर समाधान जल्दी से करू, हम नहि तऽ करबै। फेर हम ई ओकरा काँय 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 भऽ रहल हम जेकरा घरे भए रहल छै तऽ फल्लम्मा के जे बेटा जे छै उधेड़ के लऽ के आबि गेलै, ओकरा घरे भऽ रहल हम छै। एक दिन का समय देलियै यऽ। एक दिनमे अगर हमर घर छोड़ि कऽ नहि जेतै, हँ, तऽ या तऽ 9 हेतै या 6 हेतै, बुझि देख गेलियै? लिअ, एकटा बात कहि दै छियै, गाँव पर कोनो आँच नहि आबक चाही, बुझलियै ने? नहि तऽ बहुत गलत भऽ जायत। ये गामके जजमानका छै, जेना अथी मुखिया छथि, पता सरपंच चलत छथि। पता चलत बादमे। नव नव बेटी लऽ छौड़ा कऽ आबि कहलकै जेता, तकर बाद बियाह कऽ लेता, ओहिके बाद बियाह छोड़ि दै कऽ छनि ई। खाना बना के देबे करै छी, कपड़ा लत्ता धोइए टा दै छी, आब की करियै? ओहि दिन कहैत रहथिन ठेहुनामे दर्द होइए तऽ तेल पका कऽ मैले देलियै। अहाँके भरोसा किया नहि होइए? एकर मतलब हम झूठ बजै छियै? झूठे बाजैके रहितियै तऽ अहाँ सङ्गे हम भागिके एतऽ अइतियै? एतऽ कहै छी महलमे से अयली आ ई झोपड़ीमे रहै छी, चलि गेल रहितियै ने? आँय, अहाँ बात किया नहि मानै छियै? हमरा बतियाइते बहुत छी। गिंजन भऽ रहल है एतऽ। हँ, अहाँके तऽ ड्यूटीके ककरा लेट से होइते होत। बतियाइ छियै? ठीक छै। घरवलाके फोन चली। ओ की कहै छथि? कोनो लड़की आत्महत्या कऽ लेबै से मंजूर, लेकिन ककरो कोनो छौड़ा संगे भाग के बियाह नहि करे। हम तऽ कोनो लड़की के इहे हम कहबै, सजेशन देबै, कहियो एहन करम नहि करिए। अरे तऽ आब तऽ जे भऽ गेलै से प्यार भऽ गेलै मोहब्बत कि कऽ ने के बियाह कऽ के हमरा एतऽ लऽ आयल आ एतऽ राखि देलक चलि गेल अपने बुढ़बा हमरा तेरो नतीजा करैया एतऽ तऽ घर छलै एतऽ तऽ एतऽ नहि रखतै तऽ कतऽ रखतै से पहिले कहू आँय अपन ओ गेलखिन काम करै लए हिनी कतू रहो ने महल में से आयल छी एतऽ हम झोपड़ी में रहै छी कहियो हरर खटखट सुनले ने एते दिन से अंगना घर अबै छै तऽ कहियो कहली ने कि हमरा एहिमे मन नहि लगैया नहि से तऽ अहाँ कहियो नहि कहलियै आ से सब किछु हम करै छी जेना गाँव घरके औरत करै छी तहिना करै छी ओहिसँ बेहतर हम करै छी लेकिन हमर ससुर हमरा मारऽ पीटऽ सेहो हमरा लगलखिन हँ मारबो करै छथिन किया कथी करै छी हुनका जे ओ मारै छथिन हुनकर कहब छी कि जे तू लव मैरिज शादी कऽ के हमरा बेटाके फंसा लेले एतऽ आके बैस गेलै दोसर जगह केने रहितियै हमरा बेटाके तिलक दहेज भेटतियै गाँव जवारके भोज भात करितियै शौक श्रद्धा हमरा होइ से जा, हम तऽ ई चलि कोनो जेबै बात ने भेलै? हम चलि जेबै तऽ दोसर बियाह बेटाके करतै बरतुहार सब बौआयल फिरै छै बेटी वाला ओते बेटी नहि सस्ता छै जे खोजने फिरै छै जे हरी सुरही सबके बियाह भऽ जेतै केहन केहन लड़का तऽ पड़ल है गाँवमे बुझलियै ने हुनका मोनक भरम छनि एहि दुआरे एना की कहै छै देखै नहि छियै फेकना चाचाके होइए जे बेटाके कते उमर भऽ गेलै होइए आ एकटा बरतुहार नहि आबै छै आ मर्दबाके कहै छी तऽ मर्दबा कहै छी बाबू एहन कहिए नहि सकै छी बाबूके हम समझा बुझा के आयल छी बाबू कहलकै नीक जकाँ रखबै पाइके दोरी पठबै छी 7000के महीना हमरा ओहो नहि बुझल छी तऽ ओ नहि पतियाइ छथिन से न कहै छी बाबू ने एहन कहिए नहि सकै छी जा कहै छी बाबूके नहि रखऽके रहितियै तऽ हमरा ताहि दिन कहि देने रहितियै कि तू अपन सङ्गे लऽ जो कऽ के आनले छै तऽ सङ्गे लऽ जो देखियौ तऽ नहि पतियाइ छथिन तऽ आरो लोक ओतऽ छै कि नहि एहि गामके आँय से पहिले कहू आँय हमरो बौआ छै हमर दियोरो रहै छथिन आरो गाँवके लोक सब छै बुझलियै ने जाइ छियै की कहै छै हम करबै फोन अहाँ नहि कानू खीजू आ कहबै जे ई जे घण्टी काकाके पुतोहु छै से हुनका बेटाके कही जे की कहै छै एना एना मारपीट करै छथिन आ कहै छथिन तू भागि जो एतऽसँ बेटा सामनेमे कते सुन्दर घरमे राखि लेलखिन आ एकर बाद मारै पीटै छथिन ओतबे नहि हमरा कहै छै घरसँ बाहर जेबै तऽ जो निकलि जल्दी आ नहि जेबै तऽ हम तोरा घरमे हम फाँसी पर लटका देबौ नहि तऽ मुसबारा दवाइ आनिके चटा देबौ से कहै छी बुढ़बा जा मुसबारा मूसक जे दवाइ खिया देथिन आ चटा देथिन आ मारि देथिन तऽ फाँसीके सजा नहि हेतनि फाँसी नहि जेता अपने सस्ता बात छै आइ काल्हि ककरो कोइ मारि दै छै से पहिले कहू ने ट्रेनमे कटि जो ने आँय डूब धस के मरि जो ने तऽ हुनके कहने ट्रेनमे कटि जायब आ डूबि धसि जायब से कहू ने हमरा आँय? तऽ आब साँप छुछुन्नर के हाल भऽ गेलै ने हम घरवला हमर बात पतियाइ छियै ने बुढ़बा हमरा घरमे चैनसँ रहऽ दैए कतऽ जाउ भोर तऽ बापो महतारी हमरा नहि अपनतैए बाप महतारी केना बाप महतारीके बिना पुछने चलि एलियै तऽ केना कऽ बाप महतारी राखतै तऽ आब नहि राखतै तऽ जे घरवला छै ने ओ राखतै ने से पहिले कहू आँय हुनका कहलासँ नहि होइवला छै हम जाइ छियै कहै लए हमरा तऽ फोन एखन छेबे नहि करए नहि तऽ हम अभिये फोन कऽ कऽ कहती हे बुझलियै जे एना एना बात बौआ रौ गाँव घरमे भऽ रहल छै से कनि हुनका कही बुझलियै तऽ अहाँ बढ़िआँसँ रहू आ बुढ़बा किछु कहैए कि नहि तऽ कि बुढ़बा बात पर नहि ध्यान दियौ कहै छी किछो बुझलियै नहि मारैए नहि हम जाइ छी हमरा कनि घरे काज छै अहाँ कहलियै कि नहि तऽ हम हमरा देख कऽ बड़ दया लागल लेकिन की कहै छी खीरा काटि तऽ नहि छी जे चाय फाड़ि पी कऽ लेथिन। देखा नहि चाय नहि पियब बुझलियै हम अपने पिए कऽ आयल छलियै घरसँ जाइ छी हम रहब बढ़िआँसँ सोचने छलहुँ हँ बेटाके बियाह करब 2 4 5 लाख रुपैआ दहेज एहन भेटत जुलुम होइ घर बनायब सबटा काज करब कतऽ जाइ छथिन से पहिले कहौथ आँय? कभी बड़बड़ाइ छथिन किछो नहि बड़बड़ै छी बड़बड़ायब कथी हैं कुछो नहि बड़बड़ा छथिन नहि। एते दिन तऽ कक्का कहै छै लेकिन आब कक्का नाम के कहै तऽ कलंक बुझाइए बुझलखिन हे तऽ कलंक बुझाइ छ तऽ नहि करऽ हँ। न कक्का नहि कह न हँ तऽ नहिए कहै लायक छथिन ई बुझलखिन ने लोक इज्जत करै छलन एते दिन लेकिन आब केओ नहि करतन इज्जत ई तेहन तेहन ए, व्यवहार करै छथिन से इज्जत नहि बुझलखिन? करै छै ककरो घर में घुसि गेलियै की इज्जत घर नहि में करतै? घुसथिन तऽ मुड़ी हैं? छपटि देतन मुड़ी छपटि बूढ़ भऽ देतन। गेलै तऽ एहि लए- हाथ लगबै एहि लए- छनि एखन तक एहि लए आँय? रोकने छलाह, हँ। एहि लए रोकने छलाह हँ, करै छथि घर में तांडव करै छथिन पुतोहु के देखै छथिन दिन राति मारे पीटै ओहो, छथिन हो, आँय? हो। बेटा जे रहन ओ, तऽ घर में राखि लेलखिन बुझि गेलियै बुझि गेलियै आँय? पुतोहु वाला बीमारी लागि गेल अहाँके हमरा किया बीमारी लागल पुतोहु बीमारी वला? लागल यऽ अहाँके जे जाइ छियै डंटा चलू बाजै चलू लए। चलू बुझलियै एखने ने? हम अहीँके संगे लगा दै छी हमरा कभी संगे अकरे किया लगा साउस देब? बुझबै आँय, एकरे अकरे साउस बुझबै सेवा आँय, करबै सेवा हमरा किया साउस बुझत नहि हमरा किया अरे साउस तै जे। बुझत बियाह के अनलक अहाँके बेटा आ साउस बुझतै हमरा हे, नहि हमर बेटा अनने है बियाह के तू हमर के? नहि तू के? हमर के? समाजक लोक ए। गंगाहर बुझलियै थुकिया देबै थू के एहन थू, समाज आ, के थुकबै तऽ मुँह में हैं? कारिक चुन के टीका लगा देत समाज गदहा पर चढ़ा कहीं के देत नहीं बुझलियै खापर से चान तोड़ देत तब केहन मोन हैत से कहू ने पहिले 10 टा रुपैआ आँय? समाज से मंगे ला जेबै कोई नहीं दे 10 टा आ रुपैआ जहाँ नहि ना छनि। घर में किछो हैत हम समाज हैं समाज है दहेज लेथिन बेटा के दोसर बियाह करथिन बेटा के जेना बरतुहार बैठल छन बेटा के तेना हेतै तऽ बैठल आँय? नहीं रहते बैठल हैं? नहि रहतै, ओ। तोरा बेटा छ तोरा बेटा जका बेरोजगार बैसल छ अच्छा उ तऽ आँय? उठा के ला अनलक बेटा नहि तऽ हरदी चून लागत बेटा के हाँ, बुझलियै ना? बाप रे बाप। आ एहिठिन दिल्ली हाँ, में सुनू ना हाँ। दिल्ली में बहुत समाज के लोक रहै छै हमरो बौआ रहै छै हमर घरो वाला रहैया हमर हाँ। दियोरो रहैया सब रहै छै बुझलियै ना हाँ, हाँ। कहै छियै फोन कऽ कऽ जे कहतन हिनका बेटा के जे एना एना ई बुढ़वा हाल करै छै आ सब मिल कऽ थू थू करत बेटा ना हमर हेतै, तोहर बुझलियै नहि ना हेतै। बेटा हमर हेतै, तोहर नहि हेतौ। हमर नहि हैं? समाज के बेटा हेतै ना हमरा समाजक अङ्गना बात पर बुझतै ना हमरा अङ्गना हैं? गेल छली हमरा पुतोह के कान दहेज भरल लै छथिन आ दहेज दहेज प्रथा के लए केहन बड़का केस होइ छै से पते नहि छनि जहर माहुर खिबै छथिन आ जखन चलि खिएबै देथिन नहि, भीतर रखै खिएबै तखन की नहि। होत ए तऽ राखि आँय? लेबहक, हम राखि किया राखि लेबहक। लेब हम किया राखि हैं? लेब नहि रखै के पावर नहि हैत कहले बेटा उठा के अनलक बेटा आँय? उठा के अनलक। तखन राखि लेलखिन अखन गंजन करै छथिन हमरा घर के मामला आँय? छै हमरा घर जेना के हैत तेना मामला छै सलटब। अच्छा हैं? दोसर घर में आ जे जाइ छियै घर तखन में- पंचायती फैसला हाँ, करै लए आ मुखिया बनै घर लए में आँय? सबके ठाम चटने नहि फिरियौ चटने चटने तऽ अहाँ फिरै छियै बौआ चाय बनलो हन दूरा पर बैस कऽ कनि चाय पिया दे एक घोंट आँय अहाँ तखन सन जनानी के ओहिठाम अहाँ जे सनके जेतै ना जनानी के एहिठिन जेतै। हाँ, अहाँ सन जनानी ओहिठाम अच्छा। जकरा बुझल रहतै जे हाँ। अहाँ सन चुगलखोर छै अच्छा तऽ नहि जेतै अहाँ एहन मर्दा बुढ़वा रह ढौरा रहतै चलू, हे, घंटिया हे, बजबैत रहतै हमरा सौंसे पाइ के एनाहिते। जरूरी अछि। आँय? हेता देल, पाइ के जरूरी हेता हम किया देल। पाइ देब बेटा हैं? कमाइया की फेर करै कथी के छियै समाज? बेटा कथी के कमाइया समाज? कथी के समाज घंटा के सब के समाज। घंटा के उठि पकड़ के हैं? तोड़ देब घंटा के समाज निकालि देब पगलवा बुढ़वा कहाँ के रहतन दिमाग नाम के चीज के जे छै ने किछु कहि दै छियै समाज पर समाज दऽ रहल छै देखै छियै जा कऽ की ये चाची अहीं घरे जा रहल छी एते कहूँ समाज देलकै यऽ हैं पैसा लऽ कऽ भागि जायब अहाँके हम सुनो कहलकै दै कला में क्यों न जाने लै कला में भरि गाम में लोग जाने खुद जनाबै छियै अखन अहाँ। कतेक जोर से चनचनाइ छियै लै के जाबे रहे हे हमरा नहि या पाइ हे बहुत काम अछि हा दिअ 10 दिन हमरा दूरा पर दौड़लहुँ तऽ एक दिन अहाँके हम पैसा देलहुँ बुझलियै ने अखन कतेक गाल अहाँ बजबै छियै एतेक गाल भऽ गेलै गाल नहि बजाबै छी आँय? समाद दै छी एक बेर दू बेर हँ। बताउ तऽ कखनो ककरो भेजै छियै ककरो भेजै छियै हम चिन्हबो नहि करै छियै आ सबके भेजै छियै अहाँके कलावती जी चाची बजबै छथि दाइ बजबै छथि नानी भाई इहो कोनो हद भेलै हँ तऽ कहतै नहि भेजब नहि समाज कथी लेल भेजै किया नहि छलियै? भेजब पैसा ले भेजै छी पैसा ले काम छै ताहि दुआरे पैसा दऽ देब बुझलियै चाची ओते नहि अथी हँ ओतेक फड़फड़ाउ, नहि करू बुझलियै फड़फड़ायब नहि फेर एहन बात बजब अहाँ पैसा के जरूरी छै पैसा ताहि लेल नहि दुआरे एते फड़फड़ाउ बुझलियै चाची, बुझलियै ने? फड़फड़ायब नहि दिमाग उल्टे खराब करै जोर से बजै छियै उल्टे जोर से बजै छियै हम? तऽ बजै नहि छियै अहीं सन के गलगर लोक रहै छै ने जे चारू दुनिया से घुमि के आबै छै कोइ ने एगो पैसा हँ, समाज में दै दऽ छै देब लोक, अहाँके, मुँह पर बुझलियै फेंक ने? देब, फेंक हिसाब फेंकू हमरा ने, जोड़ि देब, कते फेंकू ने, सूद ब्याज हँ, भेल फेंकू ने तऽ कले ने फेंकै छी तऽ साँझमे हमरा आँय? देब, दऽ साँझमे देब अहाँके हमरा दू देब। महीना हँ तऽ लाउ साँझमे 2 महीना में नहि हमरा चाही हाँ 2 दिन में बुझलियै? दऽ दिअ 2 दिन हाँ, में 2 दिन में दिअ हाँ, लऽ कऽ अपन बुझलियै बेटा जकाँ बुझै छियै एते बेटा जकाँ बुझै दिमाग छियै खराब करै कथी छी दिमाग खराब बुझै करै छियै छियै? दिल्ली बम्बई हम काम करै दिल्ली छियै बम्बई काम नहि करै काज छियै हम। करै छी ताहिसँ की ललियै गेलै पैसा से कहू ने पहिले काम आँय? छलै, लऽ किया नहि लेलियै। काज करै छियै एते टाका धुआ कया कथी अहाँ नहि लै अहाँके? छियै, अहाँके जरूरत हम नहि लै छियै पड़त। तऽ समय से दऽ दै छियै बुझलियै दऽ दै छी। कहलक नहि, कोइ जे अहाँके ककरो पैसा राखने लऽ छै लेलहुँ हम पचा आँय? लेलहुँ हँ खा लेलहुँ हँ पचा लेलहुँ हन आब ऐसे आओर की बड़का कथी करब से कहू ने पचा लेलहुँ हन खा मदद के लेलहुँ केकरा हन नहि करै छै समाज में दिमाग खराब करै छी मदद करै छै से मदद के लिए तऽ आब हमरा के मदद करतै गाँव आबि बड़का कऽ? पैसा वाली आँय? भऽ गेलहुँ अहाँ। पैसा वाली भऽ गेलहुँ हन। हम नहि जानै छियै घर बेचू घरारी बेचू अपने आप के बिकू हमरा पैसा तमीज में चाही बात पैसा बाजू, बुझलियै? पैसा कथी के लेल तमीज में घर घरारी बाजू? पर कथी बात नहि करबै जाउ। अहाँ? जायब नहि घर हमरा घरारी 2 दिन में- के अंदर में पैसा चाही से कहि देलहुँ हन नहि देब तऽ साइन करबै नहि छी जाइ छी मुखिया सरपंच के बजबै लए पाइ नहि ई देब मौगी खाली मुखिया सरपंच मुखिया सरपंच करत मुखिया रहत। नहि मर्दाबाई मुखिया केहन छै मुखिया के लऽ केहन ले छै मर्दाबाई नहि मुखिया के बजाता मुखिया के बजायब नहि हिनका पैसा घोटाला कर दियौन अहाँके पैसा लऽ के भागि गेलहुँ हँ? के हो पैसा लऽ के भागि गेलहुँ हँ? मना केलहुँ हँ? मना केलहुँ हँ? तऽ नहि मना केलहुँ नहि हँ ने? करै छी तऽ कथी करै छी मुखिया अहाँ? सरपंच आँय? लऽ कऽ अबैया। बजेबै नहि मुखिया सरपंच के जबरदस्ती लऽ आउ छै मुखिया मुखिया लगबनि अच्छा। अहूँके मारब मुखियो के के बेइज्जती हमरा करबै। मुखिया हाँ, के नहि देब पैसा सीधा भीतर कऽ देत सब भीतर बुझलियै करता। पहिले चलि जा भीतर पैसा चीज केहन होइ है से नहि अहाँके बुझलियै भीतर हन। कऽ देब, भीतर हमरा? लगा कऽ। अच्छा हाँ। मुँह के झाड़ि देब से कहत काज करैत करैत भूख लागि गेल अरे खा खा थारीमे परसि लेलक, टांग पसारि कऽ आरामसँ ठुसि रहल अइ, दऽ रहल अइ। हँ, ले दिल्लीसँ मधुबनी, ले दिल्लीसँ मधुबनी। हैं, ए की विचार? आब एहि लोढ़ीसँ थोड़ि देब तब जेबै। हैं, की कहने छलहुँ, की कहने छलहुँ कि अहाँ हमरा लेल एहि घरके कूड़ा सामान छी। कतऽ जेबै बाबू हम? कते बढ़िआँ तऽ घरके काज करै छी, कऽ खाइ छलियै। ओतऽ हे मरै छै आदमी तऽ कतऽ जाइ छै? ओतऽ जाइ छै ने। तो तऽ भगवान बजेथिन तऽ जेबै कि अपने चलि जइयै? बहुत हमरा लेल आब, हमरा लेल आब नहि बेटा, हम बेटोके त्यागि देलियै। सार दिल्लीमे जाकऽ बियाह केलक, पूरा गाम घिना के राखि देलक। जेम्हर जाइ छी लोग एकेटा बात कहैया, ऐ पुतहुके भगबै छहक, पुतहुके भगबै छ, जेना सार सबके पुतहु रहै। ऐ आ ओ चुगलिया जे अछि गोरकी, ओ हमरा रास्ता पर घेर कऽ कहै छल, ऐं जेल पठा देंगे, जेल पठा देंगे। ए बड़का जेलके धमकी, तऽ हम जे जेल जायब? हँ, जँ जेले जायब तऽ या तऽ तोरा मर्डर कऽ देबऽ तखन जेल जायब, लेकिन हम नहि चाहै छियै। हम चाहै छियै जे तू आरामसँ एहिठामसँ निकलि जा, बुझलह? ओतऽ से हम कतऽ जेबै? कतऽ जेबै? कोनो लगमे हमर नैहर छै जे चलि जइयै? हमर बाप हम पता किया नहि नहि कहिया गेलियऽ? बुलातै। हँ, तोहर तू लावारिस छह कि माइयो बाप छह कि नहि छह, कोन जाति छह, कोन कुल खानदानके छह, आ हमरा आब कोनो चीजके लेना देना नहि। ई घर केवल हमर अछि, हमर अपन इज्जत प्रतिष्ठा अछि। हम ओ सार बेटोके हम त्यागि देलियै। हँ, बेटाके कहतू ने हमरा लऽ जेतै एतऽ। हम कहियै जहिया तोरा बेसी मुँह नहि खोलाबह। बियाह केलहक तऽ कहलक तऽ बेटाके है कि चलो वही चलते हैं, बाराती साँझ के बियाह करेंगे। हैं, जल्दी निकलो, निकला घर। हमरा रह कतऽ जेबै? कतऽ गेलै बेटा? लपका। बाबू, गोर लगै छी, हमरा रह दे। हमरा गोर नहि, हमरा कार्य रहत। चल, निकल एहिठामसँ, निकल एहिठामसँ, निकल, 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 निकल एहिठामसँ, चल। एतै हमरा गौआ सब कहै लए ने, हम फैसा लेबै।